रौ करिया, एरो पीबैत पीबैत हमरा बुझाइया एक बाल्टीन दारू पीब लेलहुँ। रौ सार मसारू पोता, एक पौआ पीब कऽ आ एक बोतल के धाक देखाबै छी रौ। रौ फेकना पोता, हमर ससुर के कसम साचो बुझाइया एक बाल्टीन पीब लेलहुँ। रौ एकरे कहै छै देह पर ने लाता आ चलैया कलकत्ता। मुझे पीने का शौक नहीं, बेटा हूँ गम भुलाने को। रौ सार मुसना, दारू पी के गीत किया गाबै छ? बुझाइ छौ एक गिलास में एक बोतल के नशा लागि गेलो। रौ सार चटना, हरदम तऽ तू लौगे के चाटैत रहै छी आ हमरा तू आबै छ दारू पिय सिखाब। जतेक तू दारू पीबैत होबही ओतेक तऽ हम गलास में छोड़ि के चलि जाइ छी। रौ मुसना, तोहर बाप खेती पाती कऽ के महीना में कतेक पाइ कमा लै छौ? रौ सार चटना, हमर बाप महीना के 8-10 हजार महीना में कमा लै छै। तऽ रौ सार मुसना, तोहर घर में 8-10 हजार में पढ़ाई लिखाई खान पीन बढ़िया जकाँ भऽ जाइ छौ? रौ सरबा की कहियो, हमर घर में सब दिन पाइ लेल दिन राति झगड़ा होइते रहैया। रौ मुसना, तू एक महीना में 5-7 हजार के जे दारू पीब लै छी तऽ साल के जोड़ करू रौ कतेक पाइ के तू दारू पीब लै छी? रौ सार चटना, रौ साचो कहै छी कि झूठो रे? रे वास्तव में रो हमरा बुझाइया एक साल में तऽ हम लाखों रुपया के दारू पीब लै छी रौ। रौ सार मुसना, तू तऽ जुलुम करै छ रौ। रौ साल में लाख रुपया के जे दारू पीब लै छी तऽ तू जोड़ तऽ 4-5 साल में कतेक के दारू पीब लैत हेबही? गौ बाप रौ सरबा, रौ तू तऽ हमर आँखि खोलि देल रौ। रौ ओतेक पाइ जे छै हम कोनो बिजनेस व्यापार करैके लेल कोनो बैंक में राखि देने रहतहुँ तऽ अखन हमरा लेल बहुत पाइ भऽ गेल रहतहुँ। रौ तू तऽ हमर लेल भगवान जकाँ काज करल रौ। हम जे छै आबसँ दारू नहि पियल करब रौ। हम तोरो आरके सुझाव दऽ रहल छौ रौ, दारू पीबऽ वाला काज नहि करै जाइ जो। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। रो करिया बच्चा। हाँ फेकना दादा बोल, की कह चाहै छी? रो ई वीडियो देखे वाला सब के ने रे, अरे एकटा बात के जानकारी दऽ दही ने रे। अरे ई वीडियो जे छै ने ओ सब देख रहल छै ने तऽ निमन लागैया, निमन नहि लागैया तऽ निमन लागैया तऽ लाइक आ निमन नहि लागैया तऽ डिसलाइक सेहो कऽ देब कही ने रे। हाँ तऽ अपने सबके मन पड़ैया तऽ चैनल के लाइक आ शेयर सब्सक्राइब सेहो कऽ देब। आ ई चैनल में अपने सबके जे छै कुछ सलाह सुझाव देबऽ चाहै छी तऽ कमेंट में जरूर देब। रो सरबा ओतनी नहीं रे, रो और कुछ जानकारी छले रे। तू तऽ आधा बात जे छै भुला जाइ छी बुझाइ छै रे। अरे आधा बात के कहते रे, ओहो कह दे ने रे। हाँ, जे एहि चैनल मार्फत अपने सब वीडियो देख रहल छी, आगामी दिन में 500 के रिचार्ज कर हरेक वीडियो में जीत सकै छी। ओहि के लेल अपने सबके एहि चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ देब आ वीडियो पूरा देखब तऽ अपने सब 500 के रिचार्ज कार्ड सेहो जीत सकै छी। हेरो ओतबे कहाँ रे, एहि चैनल मार्फत आगामी दिन में और की की देखऽ मिलत सेहो सब कहि दही ने रे। अरे वो सब हमही कहब रो, बूढ़ सूढ़ के तू कथी ले तकलीफ दऽ रहल छी रो। रो जर जवान भऽ के रो बेसी से बोल ने रो, हम बूढ़ सूढ़ ज्यादा बोले ले नहि सकै छी रो। हँ, तऽ एहि चैनल मार्फत अपने सब आगामी दिन में Maithili cartoon video, Maithili comedy video, Maithili गीत संगीत, मैथिली वीडियो गीत, MP3 गीत सेहो सुनि सकै छी एहि चैनल मार्फत। तैं अखनिये देरी नहि करी, एहि चैनल के सब्सक्राइब सेहो करी। एरो और कुछो कहबाक छोरो? एरो तू तऽ भुला जाइ छी रे। रे एक बेर और याद कर न रे। सबसँ पावन एहि धरती पर